भगवान के कथा तऽ जे नीक काज करैके लेल कहै तऽ बुझिए ई हमरा पर बड पैघ उपकार कऽ रहल है। किया तऽ दुनियामे तऽ सब गलते परामर्श दैवला छै, नीक परामर्श दैवला बहुत कम व्यक्ति छै। अक्रूर जी महाराज विदा भेलथि, रथ पर विराजमान छथि। ममैतद दुर्लभम मन्या उत्तम श्लोक दर्शनम विषयात्मनो यता ब्रह्मा कीर्तनम शूद्र जनमनः। आइ हम बर्भागी छी। की बर्भागी छी? जेना विषयी जीव के भगवान के दर्शन दुर्लभ छनि, विषयी जीव के जेना वेद दुर्लभ छै, तेना हमरा एहन पापी के लेल भगवान दुर्लभ। लेकिन आइ भगवान हमरा दर्शन देतै, आइ नयन से भगवान के दर्शन करब। ममाद्या मंगलम नष्टम फलवांश्चैव मे भव। जिनकर चरण कमल करज प्राप्त करे के लेल ब्रह्मादिक देवता लगन लालायित रही छथि, भगवान के दर्शन है। अक्रूर जी महाराज साँझ भऽ गेलनि, एलथि वृंदावन। साँझ समय वृंदावन आवा, शोभा निरखी परम सुख पावा। धन्य धन्य क्रूर उदारा, जिन प्रभु पद रज प्रेम अपारा। भगवान के चरण कमल के रज से जिनका प्रेम छै, भरि रस्ता वृंदावन के बालू के देह पर उझलैत जाइ छै, बालू समेट लै छै तऽ देह पर ढारि लै छै। तऽ लोक कहलखिन, एना किया पागल जगह करै छै अक्रूर जी? कहलखिन, अहाँ नहि बुझबै, एहि बालू पर एहि ब्रजमंडल के रज पर हमर श्याम सुंदर, हमर हमर प्राण बल्लभ ठाकुर जी, प्राण बल्लभ ठाकुर जी एहि पर तक गेलखिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय।